आ आबऽ दै तऽ कोन भला आदमीके बहु छियै आ पुतोहु छियै आ केकर बेटी छियै आ जी पकड़ कऽ नहि काटि लेलियै हम तऽ कहने रहते है दाँत या पिजा पिजा राखने छै लोकके बाली झाली काती घरमे इएह उपाय नहि छै खलर उड़िया गेल छै अपना सएह ससुरके कहतै रोपि देला अपना भायके कहतै रोपि देला से नहि होइ छै ओहिमे कोड़ऽ पड़तै दबाइ दिअ पड़तै खाद दिअ पड़तै ई फ्रीएमे आबै छै सरकारी चीज आबऽ तऽ यऽ आइ हम ओकरा बापसँ नहि हम भेंट करेलियै तऽ कहने रहै ओते हल्ला करबिही तऽ लोग एतै रे हे गार घोल करै छी कि तू नुका कऽ बैठै लए आयल छी अस्थिरसँ बैठ ने हमहूँ एहि कतऽ छियै ठाढ़ लए आ पकड़ ओकरा धबे कऽ भजिया कऽ पकड़बही तब ही पकड़तौ नहि तऽ दुनू बापूत से सिपालू तनी झाँप पड़ै छै ई ओहि ने रह हम एहि कतऽ छियौ आइए हम बापसँ हम भेंट करा दै छियै बैगन तोड़ै वालीके आबऽ ने पहिने बाप रे छौड़ा लहा लोट छै दुनू बापूत कमबैत खिटबैत पानि दैत है खाद पानि दबाइ सब हमर बेकार भए जाइए एकटा बैगन कहि कऽ अपना नहि खेलियै एकदमसँ जतेक फड़ै छै सब टुटले चलि जाइ छै आइ हम आबऽ नहि दही आइ बापसँ हम भेंट करबै छियौ ई तऽ पड़ै छै इएह छियै भैंसक चोरबै लए आबै छै बैगन मौगी तऽ बड़ी छटगर छै पूरा एकदम डील डाल छै भरखर जेना दुइए दाँतके छै ई बार एकरा चोरी करै लए कोन एहन इंटरेस्ट छै बाप रे कत रोग छै बाप रे ओइ कोन सखी कोइ छबो करना नहि छै कोइ अथी ने अरे देखै सुनैमे तऽ बड़ा टफ छै बड़ी हैंडसम छै पूरा दुइए दाँतके छोकरी जकाँ लगै छै इएह चीज की दोसर कोइ छियै ई नहि चोरा सकैए अच्छा कोइ चीज बाड़ी तऽ आयल छै जरूर किछु ने किछु कारण छै एहिमे बाड़ीमे चाहे बैगने तोड़तै चाहे किछो ने किछो तऽ चोरबैके बहानासँ ई एले छै आ बाड़ीमे तऽ बैगन छै तऽ दोसर कोन चीज चोरेतै बाप रे कते कते छै गो ये ये क्या चाहिए क्या चाहिए बाबू गो बाबू कतऽ छी तऽ तोरा दिनो के सुति रहै छी तऽ तोरा पकड़ा ए कतऽ रहै छी आँ कोइ गाम रहै छी तोरा कहाँ कहियो देखने रहियो बाबू है देखिए ना ये लोग चोरबा ये छो भाई का देखी देख देखै सुनै में कते नीक छै ए कहै छै की बैगन देखैत रहू ए बैगन देखै छली के छी है हमहूँ नहि चिन्है छियै ए कतऽ घर क्या ससुर के नाम कथी छियौ हमर ससुर नहि छै ए रामचंद्र ए रामचंद्र के रामचंद्र बाप को हम घर ले छै ई सब दिन जे तू अढ़ैया अढ़ैया बैगन ले जाइ छी से सब कात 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 भए गेलो चोरी के आता बीचे बैगन में घुसि जाइ छी सब दिन हाँ? हम पर एकोटा बैगन के गाछ में समांग ये नहि हुआ तू देलही कहै छियै बड़ हल्ला कर हाँ? एते सुंदर देखे सुने में तब तू चोर केना के चोर जुआल नहि छी छियै हमरा ओहि ना देखियौ हम चोर आनल तऽ एकोटा बैगन तोड़ एकेटा आदमी नहि हरा बाप देती के घर ले हाँ? छै एकटा देखी एकटा में देखी पैसा लागल छै ने देखी खीजे बतियो एते लड़का देखी बैगन तोड़े हाँ? मोटगर छै अखनी तक तऽ अपना अंगना में चटनी के आगे खेबे नहि केलकै बैगन सुन के हाँ? छियै तऽ एकेटा बैगन तोड़ले सब ने तोड़ल छै आबै छै ओ एकेटा तोड़ लिए देख लियो तब ने ने तऽ शौख जागे छौ तऽ सैख कभी रोप दे से नहि होइ छौ सएह कतऽ गेल छौ हाँ? सएह कतऽ रहै छौ से विदेश में छै। ए, तऽ कभी ससुर के ओतऽ रोपि देलक ने तऽ कीन के पैसा आबै छौ से गाड़ नहि जाइ छी पैसा ससुर नहि छै बीन भए गेल एगो हम भीड़ तऽ भए गेल, कहै छियै पैसा काटि कऽ गाड़ि दही हाँ? पोखरिमे कऽ फेंक दही ए बाबा एक बैगन तोड़ लिए तै खातिर ना बोलै नहीं, छ खाली खाना नहि कमबै छौ हे। पैसा के कीन के खाय के राज नहि छौ चोरी केना पुरै छी ए हाँ? एकेटा बैगन तोड़ने बाजू ना एकेटा कि दुइएटा आ देख लेलियौ तऽ एकटा आ नहि देखलियौ तऽ 20 टा खाय के मन रहो तऽ तू मांग के हम लेती कर लिए चोरी करे ले तऽ नहीं खाय के मन रहो तऽ मांग के लेती तू कहती बुढ़वा के हाँ बाबू एकटा बैगन दिया हमरा। कट कर ना ढेला पकड़ के सो। एकेटा ये बैगन तू लए के जाइ छी, अथी एखने एखने टा के बैगन हमर पार भेल छै। कोई कभी बट बोरा बान्हि के लए जाइ छै। ये एना बोले छै बेसी थोड़ी थोड़ी एक एरो एक घंटा एकेटा तोड़ली कथी ला? कोन काम तोरा एकेटा बैगन? एकेटा मोटगरा तोड़ लियो। तो में एहन सोचगर पोरगर ये तू तोड़ली से एकटा तोड़ली तू कथी ला? हमरा एकेटा काम छै तऽ। एकटा के काम तोरा कोन? हमरा एकटा काम छै ने। एरो नहि कहलम। एकेटा नहि लेतै, रह ने बाबू, तू नहि लेतै। बुझबी बात। की नहि बुझबै अस्थिर रह ने। एकेटा कथी लए तोड़ली? हम से में तोड़ वाला तोड़ ले। एहन सुटे घर बैगन। ए ओहिठिना रामचंद्र के घर ओहिठिना छै ने गो, ओहि नदी के भीता पर। हाँ। ओहिठिना पछुआर में तऽ बैगन के टाल लगल छै। कथी करै छै? कथी लए बैगन ओहिठिना फेकने छी? बैगन लए जाइ छी करै छी कथी? एकेटा के तोड़ि तोड़ि के की करै छी? एकटा बैगन कामे पड़ै छै, एकटा बैगन नहि लेबै। एकटा बैगन के ए रह ने, दिमाग चलबी नहि। एकटा बैगन के कोन काम छै? चलेलियै हँ, अभी तरुआ तोड़ै लए लए जाइ छी। तरुआ लए लए जाइ छी? लाउ ने हमरा काम। ए तऽ तरुआ या बगरुआ तऽ एकेटा बैगन की और केना तू चारिटा पाँचटा तोड़ि लेलही? तोड़ैये के रहौ तऽ। एकेटा तोड़लियै। एकेटा तोड़ लेते में देखी तऽ बाप के। एकटा तोड़लू तऽ एते हल्ला कर। हे चुप, एकटा तोड़ लिअ, दूटा तोरा बाप के धार नहि छौ, छोड़ छोड़ा न दे के तू बाबू। पलिबै छी गे। हे बुझि गेलियै बात, छोड़ न दही। और तोड़बा? हे? तोरा तोड़ा दिए तोड़ा। देखी छोड़ रे, दियौ, तोरा अखनी की छोड़ विचार दियौ। छै? आब कखनो आयब ने तऽ दूटा तीनटा जे हेतै काची से हमरा। एकेटा तोड़लियै। बोल दे बाबू। कनी के बैगन सबटा तोड़ि तोड़ि के लए जाइ छै। ना और तोड़ ले चल हे, बैगन। जो, अखनी जाओ, अखनी जाओ। अखनी मर खाना बाबू, पर छै, मारि के सुता हे, देबो। या तऽ या। हाँ, कही ने की कहै छी? जाइ छी। हाँ जाओ। की भेल? जर जवान छै जनी जाइत घर वाला नहि छै गाम में। तऽ उ लोगे के बैगन तोड़ि के खेतै? खाय नहि छै बैगन, लए जाइ छै बैगन के काम पड़ै छै, तू नहि बुझबी ओते। की करै छै? बैल चढ़बै छै बैगन। हे चल, ओते दिमाग रहतो तब ने। दिमाग हमरा खबै छै। हमरा एकेटा में सेट भए जाइ छै, तोरा सेटे नहि रहै छौ। बसिया भात खेने छी तऽ केना के सेट हेतौ? नहि तऽ चल बैगन करतै उ की? बैगन की एकेटा करतै? लए कऽ। एकेटा की करै छै? साफे ने कुछो बुझै छै, घचनरे हम जकाँ दिमाग बुझै नहि थाके, ई बैगन के काट दे नैया, फूल झड़तै। तनैया का एहन बाप रे बाप, हे, कतौ से आनि कतौ रहितियै, बैगन नहि रहै। तरकारी तरकारी लए अइतियै तऽ इहो टेटी टापर ने लए अइतियै। महान सुने बुढ़ बैगन एहन तोड़ि सोझगर लेलकै। बैगन लए गेलै से कारण छै ने ओहिमे। पलगर बैगन छलै।